हम जातिसँ जकरा अपने सोलकन रार कहै छियै जी, हम तहीमे सँ छी। अहाँके तऽ आवाज उठेबाक चाही जे आइके समयमे जे मैथिलीके भीतर जे अश्लीलता चलि रहल छै, मैथिलीके एतेक जे दोहन भऽ रहल छै, तऽ जहन विद्वान छी तऽ अहाँ एहि सब चीजके गहन अध्ययन केने हेबै जे मुगलके जे समय बितलै आओर जे अंग्रेजके समय बितलै ओहिमे जे भारतके मूल अवधारणा छलैया, जे मूल आत्मा छलैया, ताहि पर कतेक प्रहार भेलै। आवाज नहि आबि रहल अछि सर। कहलहुँ जे अपने जे मैथिली पत्रकारिता करै छियै, जी जी, तऽ शुद्ध मैथिली बजबाक प्रयास करियौ, मैथिलीक प्रचार प्रसार करियौ। की अहाँ हमरासँ केहन शुद्ध मैथिलीके अनुमान कऽ रहल छी? अनुमान नहि कऽ रहल छी, आशा कऽ रहल छी जे अपने शुद्ध मैथिली बाजी। अच्छा, तऽ शुद्धताके तऽ हम कोनो मैथिली यूनिवर्सिटीमे हम पढ़ाइ नहि केने छियै। हम तऽ आसपासमे पढ़ियौ अहीं ने सब अहीं सभक जे अभिभावकगण छथिन हुनके सबके समक्षमे रहि कऽ हम सिखने छी। तऽ अपने कतऽसँ कहै? जी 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 जी। अच्छा जी बद जी। तऽ हमर की त्रुटि अहाँके नजर एलै? जेना ई कोरियाही वाला अथी अपने प्रस्तुत देने छियै। जी जी। महादेव पूजा होइया ओहिठाम जी शिवलिंग जी के, जी जी। ताहिमे एकटा सारा शब्द अहाँ कहने छियै। कथी शब्द? सारा, सारा माने सबटा कहक भाव अछि अहाँके ओहिठाम। अच्छा। सारा सारा शब्द जे छै हँ, ई हिन्दी महक छियै आ मैथिलीमे कहबै तऽ सम्पूर्ण कहियौ या सबटा कहियौ। अच्छा अच्छा। बुझलियै ने? तऽ बहुत बहुत आभार अहाँके, कारण एहि दुआरे जे हम मैथिलीके विद्वान तऽ नहि छी, तऽ हमरा जे छै से भऽ सकैए, हमरासँ सम्भव छै जे एहन गलती अहाँके देखैके भेट सकैए, तऽ अहाँ हमरा एहि चीजके मार्गदर्शन केलहुँ, एहिके लेल हम बहुत बहुत अहाँके आभारी छी। दोसर गप जे छै से प्रयास करैत दरमियान जे छै जखन बात करैत रहै छियै तऽ तक ताहि दरमियान दरमियान जे कहलियै सेहो गड़बड़ भेल। अच्छा अच्छा। दरमियान के की कहि सकै छियै? मध्यमे, बीचमे। मध्य, अच्छा मध्यमे, हँ बिल्कुल। नहि, दरअसल अहाँ सब अभिभावकगण छी आओर अहाँ सभक जे स्टडी रहलैया, अध्ययन जे रहलैया, तऽ ओ अहाँके जे छै से ओहिमे कतहु हम नहि आबै छियै, हाशियाओ पर नहि आबै छियै, तऽ कहीं ने कहीं जे छै से एहन सम्भव छै जे हमरासँ देखियौ, सुनू, सुनल जाउ। जी। अपने जे कहै छियै हम ओहि बातसँ संतुष्ट नहि छी। एहि अच्छा। दुआरे अपने कहलियै ने जे हम मैथिली कोर्समे नहि पढ़ने छी, यूनिवर्सिटीमे नहि पढ़ने छी। जी जी जी। तऽ जहिना अहाँ छी हँ तहिना हँ। हमहूँ छी। हमरा अच्छा क अक्षर मैथिली हम कोर्समे नहि पढ़ने छी। अच्छा अच्छा। बुझलियै? हँ हँ। लेकिन हम मैथिलीके कवि छी, गीतकार छी। जी जी। हम हिन्दीमे सेहो लिखै छी, मैथिलियोमे लिखै छी। हँ हँ। आओर एखन धरि कोनो मैथिलके हमरा पर जे अहाँके मतलब तऽ जे आवाज अहाँके तऽ आवाज उठेबाक चाही जे आइके समयमे जे मैथिलीके भीतर जे अश्लीलता चलि रहल छै, मैथिलीके एतेक जे दोहन भऽ रहल छै, ताहिके प्रति तऽ अहाँके आवाज उठेबाक चाही। खूब आवाज उठबै छियै, सुनऽ वाला के अभाव छै, कान नहि छै आब लोकके। जी। अहाँके विरोधमे बाजब तऽ अहाँ मतलब की कहै छै काने नहि देबै उम्हर, या तऽ हमरा से लड़ऽ लागब अहाँ। जी जी। एहन लोक सब छै बेसी, बुझल? हूँ हूँ। एकटा आओर महिला पत्रकार छथिन सरोज झा। अच्छा। जो सैकड़ा में मतलब 99 टा मैथिली अशुद्ध बजै छथिन, लेकिन मैथिली के पत्रकार छथिन ओ। जी जी जी। जेना अपने के फोन कऽ कऽ कहलहुँ तऽ अपने तऽ कम से कम सुनि लेलहुँ। निश्चित ओ अहाँ सभक सुनबो नहि अहाँ केलनि, सभक ओ सुनबो मार्गदर्शन ही हमरा सब लेल जे छै से आगाँ के पथ मतलब प्रशस्त करतै। तऽ प्रयास हमर इएह छै जे हम सीखैत जाइ, आगाँ बढ़ैत जाइ। तऽ एहन सम्भव छै जे हमरासँ, हम तऽ ई मानि कऽ चलै छी जे हम जे किछु कऽ रहल छियै ओहिमे 50% हमरासँ गलती भऽ सकै छै। आओर जखन 50% गलती भऽ सकै छै आओर अहाँ एहन अभिभावकगण कॉल कऽ कऽ जहन ई कहै छथिन जे कृष्णा जी एना एना अहाँके जे छै से ई अशुद्ध अछि, एहिपर काज करियौ, तऽ हम नहुए नहुए ओहिपर जे छै से हम प्रयास आओर बढ़िआँ बढ़ा दै जी छियै। जी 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 जी। तऽ अपने जेना सुनि लेलियै ने। जी। आ सरोज झा हमरा से मुँह चोथोवल करऽ लगलखिन, लड़ऽ लगलखिन, मतलब कहलखिन जे हम मैथिलीके उद्धार करै छी, हमरा बुते जतबे होइया। हँ, आ अहाँ अशुद्धि पकड़ै छी, तेनामे मैथिलीके उत्थान उद्धार नहि हेतै। हुनक कहब छनि हम जे बजै छी से मैथिली छियै। नहि, हम ई चीज नहि मानै छी, कारण एहि दुआरे जे हमरा जे हमर सांस्कृतिक चीज अइ, जे हमर आध्यात्मिक चीज अइ, जे किछो हमर अछि अहाँके, ओ धरोहरके मूल अवस्थामे ओहिना रहबाक चाही। आओर विगत जे समय बितलैए, जे दशक बितलैए या जे शताब्दी बितलैए, ओहिमे कतहु ने कतहु जे छै से नहुए नहुए ओ मैथिली जे छै से अहाँके हिन्दीमे कन्वर्ट भेलै, आओर हिन्दीमे कन्वर्ट होइत जे छै से ई मिक्स लैंग्वेज बनैत चलि गेलै। तऽ हम जे एहिपर जे काज कऽ रहल छथि, जे शोध कऽ रहल छथि, जे एहि चीजके रक्षा कऽ रहल छथि, हुनका बुझियौ कि हम कृतज्ञ मानै छियनि। चूँकि एहि दुआरे जे ओ एहि चीजके मूल अवधारणाके जे छै से मूल स्वरूपमे राखैके प्रयास करै छथिन। तऽ हमरा नीक लागल जे अहाँ हमरा फोन केलहुँ आओर हमरा कहलहुँ आओर सभटा चीज एकदमसँ जे छै सामनेसँ कहलहुँ, तऽ हमरा बहुत नीक लागल। आओर हम चाहबो करबै जे ई हमरा अहाँके जे वार्तालाप छी से लोको ई चीजके सुनै, ताकि लोकके बीचमे ई चीज जरूर जाय जे हमर सबके जे भाषीय तौर पर जे हमर अपन भाषा अइ, ओहि भाषाके संरक्षणके लेल हमरा सबके निरन्तर कोशिश करबाक चाही, प्रयास करबाक चाही। आओर किछु आओर किछु आदेश आओर किछु आदेश हेतै तऽ निश्चित अहाँ सबक बीचमे हम बच्चा छी अहाँ सबक, तऽ हमरासँ किछु त्रुटि भऽ सकै छै, तऽ त्रुटिके क्षमा तऽ करिए करू, लेकिन हमरा ओहिके सेहो मार्गदर्शन करू जे हम ओहि चीजके आओर बढ़िआँ कऽ सकिए, नीक कऽ सकिए, बढ़िआँ नहि नीक कऽ सकिए। एहि लेल सुनल जाउ जी, मैथिली साहित्यके अध्ययन करियौ अहाँ, बुझल ने। और श्री हरिमोहन झा के लिखल जे 2-4 किताब छै से पढ़ू, आ नहि पढ़ू तऽ हम यूट्यूब के लिंक पठा दै छी, अहाँ ओकरा सुनियौ। अहाँ सुनबे करब अपने अहाँ मैथिली के विद्वान बनि जायब, किछु नहि करऽ पड़त अहाँके। हँ हँ, चूँकि ओ तऽ हमर भाषा अछि, बस हमरा ओकरा रिमाइंड करऽ के अछि, पुनः से स्मरण करऽ के छै। जी हँ हँ हँ, अपने मने हम मैथिली के विद्वान बनि जायब। अहाँके कोन कोन गीत लिखल छै सर? बहुत रास गीत लिखने छियै हम, करीब 250 से ऊपर कविता हम लिखने छियै। वाह। गीतो छै, किछु किछु गीतो हमर यूट्यूब पर छै उपलब्ध। तऽ मैथिली मिथिलामे अहाँके जातिवाद बड्ड छै जी, बुझलियै। हम जातिसँ जकरा अपने सोलकन रार कहै छियै जी, हम तहीमे सँ छी। आहा, अहाँ ई गप जे कहलहुँ हेँ, अब हम अहाँके अहाँ सुने तेना हम कोशिश करब जे अहाँसँ भेंट घाँट हुए। और देखियौ, विद्वानके संरक्षणमे जे शिष्य रहलै सेहो विद्वाने बनि गेलै, और ओएह जे हमर ऋषि परम्परा छलै ओ ओएह छलै। लेकिन जे मुगलके अहाँ तहन तऽ जहन विद्वान छी तऽ अहाँ ई सब चीजके गहन अध्ययन केने हेबै जे मुगलके जे समय बितलै और जे अंग्रेजके समय बितलै, ओहिमे जे भारतके मूल अवधारणा छलैए, जे मूल आत्मा छलैए, ताहि पर कतेक प्रहार भेलै, जेकर जेकर प्रारूप एहनो छै जे एखनो अहाँ हमरा कहलहुँ हेँ जे हम उएह सोलकनवादमे सँ छी, तऽ ओकर प्रभाव छै, हम ई बुझै छियै प्रभाव छै। चूँकि जखन ज्ञान अर्जन भऽ जाइ छै और जहन ओहि सनातनके प्रकृतिके आकृतिके जहन ओहि रूपमे लोक देख लै छै, तखन कोनो जातिवाद नहि छै। आइ अहाँके हम एतेक देर गप केलहुँ हेँ और एतेक सुन्दरसँ अहाँ हमरा चीजके समझेलहुँ हेँ, बुझेलहुँ हेँ, हम ओहि चीजके मानलहुँ हेँ, स्वीकार केलहुँ हेँ, हमरा ओ चीज नीक लागल आ हम उम्मीद करै छी अहूँके नीक लागल हैत। एतऽ कोनो कोनो जाति नहि छलैए, एतऽ कोनो हम नहि अहाँसँ पुछलहुँ जे अपने कोन जातिसँ छियै आओर हम कोन जातिसँ छियै, कोनो मतलब नहि छलैए। बस ई छलैए जे ज्ञानके आधार पर अहाँ हमरा गाइड केलहुँ आ हम ओहि चीजके स्वीकार केलहुँ। तऽ कहीं ने कहीं हमरा सबके समाजके पुनःसँ एहि एकताके बंधनमे बन्हैके आवश्यकता छै। और हमरा बहुत नीक लागल, हम अहाँके कोटि कोटि नमन करै छी जे अहाँ हमरा एतेक सुन्दरसँ एहि सब चीजके बारेमे बतेलहुँ। और हम चाहै छी जे अहाँ अपन समाजके लेल सेहो अपन जे अहाँ वर्ण जे हम अहाँ वर्ण व्यवस्थामे छी ओहिमे सेहो अहाँ कीर्तिमान रचियौ, जे ताकि आओर लोक सबके लेल ई एगो बहुत बड़का संवाद भऽ सकै। जे गोटे पिछड़ल छथिन हुनका एहि चीजमे हमसब आनि सकियनि, से चीज भेनाइ आवश्यक छै। 4-5 किताब अइ सर जी। मैथिल भैया करू विचार, मैथिल दर्शन, मिथिला के इतिहास। बिल्कुल, तऽ हम निश्चित हाँ हाँ कहियौ। अपने जे जँ इच्छा हुए जी, तऽ इएह हमर व्हाट्सएप नंबर छै। तऽ हम व्हाट्सएप और फेसबुक चलबऽ बहुते ट्रेंड नहि छी। जी जी। अहाँ सब जकाँ पुराना जमाना के, पुराना जमाना के पढ़ल लिखल छी। 81 में हम मैट्रिक पास केने छी। जी। आप सोचि सकै छियै कते पुरान छी हम। अहाँ अब ई सबटा चीज अहीं सबक देन छै। अगर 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 विस्तृत रूप में देखल जाय तऽ ई जतेक चीज छै से एगो आइडिया से फॉर्मुलेट भेल छै, जेकि एकरा आइ के डेट में टेक्नोलॉजी से जोड़ि देल गेलै, और ई सबटा चीज जे छै से अहीं सबक देन छै। और हमसब बहुत सौभाग्यशाली छी जे हमरा सबक समक्ष अहाँ सब एहन अभिभावक छथिन। कारण एहि दुआरे आबऽ वाला समय केहन हेतै ओ अहूँ अनुमान बढ़िआँ जेना लगेने हेबै जे आबऽ वाला समय बहुत विकराल होबऽ वाला छै। तऽ ओ चीज छै जे ई एगो पिछला पीढ़ी और जे नया पीढ़ी छै के बीच में अहाँ सब एगो ब्रिज के काज कऽ रहल छियै, और हम चाहब जे अहाँ सब भेंटो घाट हमरा जल्द नंबर छै, इएह हमर व्हाट्सएप नंबर छै। तऽ अपने जे एहि पर हाई कऽ के लिख कऽ पठाबी। हाँ हाँ। तऽ हम 2-4 10 टा अपन रचना गीत निश्चित हम अहाँके अपन जे ई तऽ हमर ऑफिस वाला नंबर अछि, हम अहाँके अपन निजी नंबर जे रहैया हमरा लगमे जे हम ओहिसँ अहाँके व्हाट्सएप पर मैसेज हम थोड़े काल में कऽ रहल छी। ठीक छै, ठीक छै। हाँ, और हमरा से जे किछु एहन बुझायल है ताहिके लेल हम क्षमा सेहो मांगै छी, चूँकि हम कहबे केलहुँ अहाँके उम्र के आधा के आधाओ नहि हमर उम्र हैत, तऽ कहीं ना कहीं हम एते चीज बुझै छियै जे हमरा से किछु एहन गलती भऽ सकै छै। अहाँ एहि चीज के बिल्कुल अपन कहीं ना कहीं कहै छी अहाँ। जी। इहो मैथिली नहि छी कतौ ने कतौ। दरअसल की छै ने जे अपन सबके समाज में प्रतिदिन अगर 100 व्यक्ति से भेंट करबै तऽ ओहिमे से 50 व्यक्ति एहन भेंट हेता जे हिंदीए जिनका से अहाँके वार्तालाप करऽ पड़त, और जे अहाँके स्व मतलब जे मैथिली भेटता, जिनका जिनका से हम मैथिली में गप कऽ सकै छियनि, हुनका से हम अगर मैथिलियो में गप करै छियै तऽ हुनकर जवाब हिंदी रहै छै। और ई मिक्सचर एहन भऽ चुकल छै। हम दरअसल एहि चीज के ऊपर हम काज केने छियै, हम अनुभव केने छियै। हमरा कतौ ने कतौ ई चीज लागल अइ जे हमरा सबके मिथिलासँ हमर सबके जे क्षेत्र छै, एहि क्षेत्रसँ लोक अलग अलग क्षेत्रमे गेलखिन और ओतुका अलग अलग खान पान भाषा होबऽ के वजहसँ कतौ ने कतौ मिक्सचर के अभाव हम प्रभाव जे छै से ओ हमर मिथिला क्षेत्र पर पड़ल अइ। तऽ एहि दुआरे कनिक जे छै से भाषीय तौर पर हम अहाँ कनिक ई कंट्राडिक्शन आबि जाइ छै। बाकी भऽ जेतै। अहाँ सब एहन कोन गाँव घर भेलै?